दर्शकवृंद नमस्ते। राजनीति या राजनीति के अवस्था के बात कयल जाय तऽ जाहि रूपसँ राजनीति दूषित भऽ रहल छै, राजनीति सिद्धांत विहीन भऽ रहल छै, राजनीति जे अपन रास्तासँ भटकि रहल छै, जाहिके कारणसँ युवा पुस्ता सब राजनीतिमे नहि आबऽ चाहै छै, ओकर इच्छाके विषय वा रोजाइके विषय अन्य चीज बनै छै। मुदा बहुत रास युवा सब राजनीतिमे सेहो आबि रहल छथिन। ओहिमे सँ एकटा युवा छथि राकेश विक्रम साह, जे राजनीतिमे आबि कऽ एहिसँ पछिलका स्थानीय तहके चुनावमे उपमेयरमे अपन चुनाव लड़लथि, सम्मानजनक मत लेलथि, अखन नेपाली कांग्रेसमे आबद्ध छथि। नेपाली कांग्रेसके महाधिवेशन पर केन्द्रित भऽ कऽ हमसब कांग्रेस, युवा ई तमाम विषय वस्तुके जोड़ि कऽ आइ हमसब संवाद करब। सबसँ पहिने स्वागत करी राकेश जीके। नमस्कार। राकेश जी, जेना अखनके बात करबै ने तऽ युवा पुस्ता सब राजनीतिमे नहि आबऽ चाहै छै, ई तऽ सत्य छै। हँ, किछु हद तक सत्य है। किया नहि आबऽ चाहै छै युवा सब? नहि आबे नहि चाहे एहि से भी ओहि किसिमके एखनका वातावरण अभी जे छै से वास्तवमे अपने जे एगो शब्द बजलियै कनि दूषित तऽ भेल छै। आब हमरा सबके बेसी पुराना जब फ्लैशबैकमे जाइ छी तऽ आब तऽ अध्ययनवला बात अलग भऽ गेलै, लेकिन अपन अनुभवमे हमसब लगभग 2060 सालसँ हमर सबके फ्लैशबैक नजर अबै है। 62 63 साल तकले जे एगो माहौल छलैए, ओहि माहौलमे 62 63के बाद जोन किसिमके परिवर्तन अलै, कनिका घिचातानीवला, मतलब अफसरमुखी लोकके वर्चस्व सबके कारण आओर नेता सबके समाज सेवा और राजनीति और समाज के एगो सकारात्मक दिशा में डोरियाबे से भी ज़्यादा व्यक्तिगत स्वार्थ में लिप्त भेला के कारण ओ सब युवा के प्रयोग के पात्र मात्रे बनलकै। ताहि से उनका सबके की भेलै, युवा सब आब नया मानसिकता के ओकर सबके सीखे के क्रम में रहै है, तऽ ओ सब फ्रस्ट्रेट भऽ के अपेक्षा कनिका बेसी बढ़ि गेलै और से अपेक्षा ठग बेईमान सब तऽ वैसे भी पूरा नहीं कऽ सकी है, तऽ ओहि किस्म से अहाँके कनिका एकर अथी टूटलै, एगो लिंक टूटि गेलै और कनि भद्रगोल अवस्था भऽ गेलै और राजनीतिके एगो फरक दृष्टिकोणसँ ई सब व्याख्या करा देलकै। ठग बेईमान राजनीति कर्मी सब कि ओकरा प्रयोग मात्रे कलकै, ओकरा एगो सही दिशा सही विचार आओर ओ समाजमे जोन किसिमके वातावरण बनाबैके चाही, ओकरा सबके जोन कर्ममे लगाबैके चाही ताहि कर्ममे नहि लगाके अपन व्यक्तिगत गुलाम बनाके, लठैत बनाके, पछुआ बनाके राखैके प्रयास कलकै और युवा सबके साथ काफी बहुत हद तक ले यूज एंड थ्रो भी भेलै। ताहि सबसँ कनिका मनोबल घटल छै युवाके, उएह सब कारण हेतै जाहिके कारणसँ युवा सब नहि आबि रहल छै। हँ, ज्यादातर नहि आबि रहल छै। अभियो किछु किछु अबै है आ अयबो करी है तऽ ओसब की है अहाँके एगो सत्ताके आकर्षणमे मात्रे जाइ चाहै है कि स्रोत साधनके खोजके चक्करमे, ठेका पट्टाके खोजके चक्करमे, सिफारिशके खोजके चक्करमे ओ विचारके राजनीति एगो नहि कऽ पा रहल है जी। कि युवा के जे अध्ययन होबक चाही ने ओ अध्ययन कमजोर भऽ रहल जाहिके अध्ययन और शिक्षा प्रणाली ही सबसे मुख्य रूट कॉज है, नो डाउट। वो हरेक क्षेत्र में रूट कॉज है। आ हम ओ कोनो आंदोलन के हम आरोप नहीं लगाबे चाहे छियै, लेकिन ओ आंदोलन के जे अगुआ सब छलैया ने से सब गाइडेंस प्रॉपर नहीं कऽ पौलै। जेना देखियौ 2062 63 के बाद जब ये जन आंदोलन मधेश आंदोलन सबमे जे भेलै ने तऽ ओ की भेलै कि युवा सबके जे स्कूल कॉलेज सब बंद कऽ के जे आंदोलनमे उतारल गेलै ने तऽ नेता सब ओकरा सिर्फ अपन एगो हथियारके रूपमे प्रयोग कलकै कि ओकरा साथ साथ एगो डिसिप्लिन आ एगो मार्गदर्शन नहि देलकै, कनिका उच्छृंखल बना देलकै। तऽ ओहिके बाद से अहाँके शिक्षक गुरु विद्यार्थीके सम्बन्धमे असर पड़लै, प्रोटोकॉलमे असर पड़लै आओर ओ जे छाड़ा भेलै ने तऽ शिक्षाके एते धाराशाही अवस्था भऽ गेलै हमर अहाँके प्रदेशमे, खास कऽ के दू नम्बर प्रदेशमे। आओर दोबारा एते दिनके बाद अहाँके लगभग 15 वर्ष भऽ गेलै, बहुत नारा सब, बहुत आन्दोलन गेलै, बहुत शहीद भेलै न, उपलब्धि ओहि किसिमसँ ग्राउंडमे लोकके सर्वसाधारणके उपलब्धि नहि भेलै। शिक्षामे सुधार नहि भेलै, स्वास्थ्यमे सुधार नहि भेलै, अहाँके वैदेशिक पलायनमे कमी नहि भेलै। आब से सब चीजके जे एगो प्रॉपर फेरसँ जे पटरीपर लाबैके चाही, ट्रैकपर लाबैके चाही, से राजनीतिक कर्मी सब नहि ला पौलै। हालाँकि ओकर सबके यूज करलाके बाद ओकर सबके मोटो बदलि गेलै। ओ सब अहाँके समाजके लागि, युवाके लागि, कुछ वर्गके लागि काज करैसँ भी ज्यादा परिवारवादमे, नातावादमे, कृपावादमे लिप्त भऽ गेलै आओर राजनीतिके कमाइ खानो भाड़ो बुझि गेलै आओर हरेक क्षेत्रमे भ्रष्टाचारके वायरस छिड़ाके ओकरा तहस नहस कऽ देलकै। ओ तऽ हरेक पार्टी कहलकै ने, केवल एकेटा पार्टी कोनो कहलकै से हम कहाँ कोनो एकटा पार्टी कहलियै। ओ ओहि किसिमके व्यक्तित्व सब जे अलै ने, ओहि किसिमके नेता सब जे अलै, ओ से सब कहलकै। तऽ सब किसिमके पात्र रहै समाजमे। आब कोइ कोइ ओकरा सुधारैके, पटरी पर लाबैके, अपना त्याग भी दे के, संघर्ष करके भी ओ एगो फेरसँ एगो प्लेटफॉर्म बनाबैके प्रयास करि रहल है, स्थापित करैके प्रयास करि रहल है, लेकिन समय लगतै। आ विगत बहुत दिनसँ बिगड़ल चीज है, तऽ ओकरा फेरसँ लाबैके लागि तऽ ओहि किसिमके लोक सबके आब चेतना फेर जगाबै पड़तै। आब चक्रव्यूह होइ, चेतना मात्र नहि जगाबै पड़तै, तऽ ओहिके लागि अहाँके शिक्षोके सुधार होइ पड़लै। पहिलका चेतना तऽ ओतहिसँ शुरू होइ पड़लै। शिक्षासँ पहिले लोकके एगो सर्वसाधारणके भूमिका होबेके चाही, एगो समाज सामाजिक स्तर पर सामाजिक अभियंता सबके होबेके चाही, मतलब सोशल इंजीनियर कहल जाइ ने सामाजिक अभियंता सब। तऽ आब समाजके कोन दिशामे अहाँ दौड़ाबै चाहबै, ताहि किसिमके तऽ रोल क्रम अहाँके देखाबे पड़तै ने। हमर पुस्ता विगतमे की कलकै ओ प्रभाव हमरा पर पड़लै, हम की करबै से आबैवला पुस्ता पर प्रभाव पड़तै। तऽ कोनो ने कोनो पुस्ताके तऽ कमसँ कम ओहि किसिमके संघर्ष करय पड़तै आओर कनिका त्याग दै पड़तै, जे अपन ओहिके लागि की होतै, व्यक्तिगत निहित व्यक्तिगत स्वार्थसँ निकलिके कनिका सामूहिक सांगठिक सामाजिक हितके फ्रंट पर राखय पड़तै। अखन नेपाली कांग्रेस जे सबसँ पुरान लोकतांत्रिक पार्टी छै, लोकतंत्रके हिसाबसँ ओ आगाँ बढ़ै छै, लोकतांत्रिक बात करै छै, अखन ओ पार्टी अपन महाधिवेशनमे जा रहल छै। महाधिवेशन विचार निर्माण, सिद्धांत निर्माणके काज करै छै, मुदा ओ सिद्धांत निर्माण, विचार निर्माणसँ भी नेता अपन गुटके स्थापित करै छै कांग्रेसके भीतर। नहि, कांग्रेसके एहि देशमे देन है, राणाके भगलकै, मोहन क्रूर पंचायत विरुद्धके लड़लै, संघीयता स्थापित कलकै, संविधान ललै, संघीय लोकतांत्रिक गणतंत्र स्थापना करे लागी 2072 के संविधान जे भेलै ताहि लागी बलिदान देलकै, अपन चुनाव प्रचार प्रसारमे नहि गेलै, ताहिके आइ प्रतिफल है कि देशके संविधान जोन किसिमके है, जोन विचारधाराके है, ओहिके विपरीत विचारधारा बोकेवला लोकसब तीनू तह सत्ता सबमे हावी भेलै। तऽ ओ नहि करले है से वाला बात न है, ओ अपना हिसाबसँ काज कर। आ जहाँ तक गुटबन्दीके बात करबै तऽ एकरा गुटबन्दी नहि कहियौ, ई हमर सबके लोकतंत्रके बहुत सुन्दर पक्ष है। चुनाव होबे करी है, आ जहाँ घरमे चुनाव होतै, चुनाव भर तकले एगो लॉबी बननाइ, प्रतिस्पर्धामे, स्वच्छ प्रतिस्पर्धामे जननाइ, ओकरा ओते कट्टरपंथी गुटबंदी नहि कहल जा सकी है, मतलब सामान्यतः ही देखल जा सकी है। आब किछु पात्र होतै कुछ ओहि किसिमके, तऽ ओ हर जगह पर मिक्स रहै है। अहाँ चुनाव लड़ि रहल छी कि नहि लड़ि रहल छी? हम लड़ि रहल छी। हम अपन पूर्ण इच्छा जतैले छियै, पूर्ण सलाह करि रहल छियै, पूर्ण साथी भाइ सबसँ अथी करि रहल छी। आओर दोसर हमरा साथियो भाइ सब आओर एहि समाजमे जे हमर लगानी है, आब लगानी तऽ नहि कहऽ पड़लै, ओ ओहिमे निस्वार्थ सेवा है, तऽ ओहिमे कुछो अपेक्षाके तऽ कोनो बाते नहि भऽ गेलै। तऽ जे हम एहि स्वतंत्र भऽ के या अन्य स्थानसँ जे हम कऽ पबै छी समाजमे, तऽ शायद हमरा बुझाइ कि एगो आधिकारिक ठाउँ मिलतै तऽ कुछ हम आओर बढ़ि चढ़िके करै पाबि कि बिना स्रोत साधनके। अपने सब गवाह छियै, चाहे लॉकडाउन होइ या अन्य काम होइ या अन्य ककरो समस्या होइ, हमसब जोन किसिमसँ अगाड़ी रहै छियै, हमर साथी भाइके टीम जोन किसिमके ओकरा सहयोग करला पुगी है, तऽ हमसब आओर कनि संगठित होबै, कनि अधिकार पबै, कनि स्रोत साधन पबै, तऽ आओर बेसी मासमे हमसब कऽ पबै काज। तऽ से अपेक्षाके साथ हमरा सबके बुझाइ कि हँ, सक्षम छी। युवा तऽ छी, लेकिन विगत 15 वर्षसँ तऽ हम निरन्तर, हमर इतिहास देखल जाय तऽ आइ तक कमसँ कम हम निष्कलङ्क होबै, आइ तक हम कतहु अनैतिक समझौता नहि करले छी, अनैतिक साठघाट नहि छी करले। तऽ ओहि किसिमके एतऽके लोक सबके, साथी भाइ सबके भी जे है प्रेशर है एगो, तऽ ओहिसँ ऊर्जा अबै है आओर उहे एगो हमसब मुहिममे छी लागल कि तऽ हँ, हम अपन उम्मीदवारी जनकपुर नगर सभापतिके लागि नेपाली कांग्रेसमे। लोक ई तऽ कहि रहल छै ने, राकेश विक्रम अहाँके मतलब कांग्रेसमे तुरन्त प्रवेश कलकै आ ओ अपन उम्मीदवारी घोषणा कलकै। नहि, एना है, प्रतिद्वंदी अपन विपक्षी के बात काटे लागी विभिन्न किसिम के बात कहतै। आ तुरंत प्रवेश कलकै तऽ अहाँ एक दिस कहै छी कि युवा आबे पड़लै, ऊपर से नीच प्रधानमंत्री से लेके वार्ड सचिव तक के भाषण जे सुनबै तऽ युवा आय, युवा आय। तऽ 25 वर्ष पुराना पार्टीमे आयल युवा कतऽसँ खोजबै, 50 वर्ष पुराना युवा कतऽसँ खोजबै? दुनू अपने आप नहि मिललै, तऽ विपक्षी बहुत किसिमके बात बजी है। एना है कि के पहिले अलै से मायने नहि रखी है, के प्रोडक्टिव काज करी है, को पहिले आयो कही न से मायने, को छिटो आयो त्यो अभी के समय फास्ट ट्रैक पर जाए वाला समय है कि आब वो पुराना बटन वाला मोबाइल नहि चलै है, आब एंड्रॉइड के जमाना लै, तऽ ई सब अपडेटेड वर्जन है। दोसर बात की है कि ठीक छै, बेसी दिन नहि भेलै, तऽ ई कोनो अथी तऽ विधानमे किसिमके बात सब तऽ नहि है ने। तऽ ई मनोविज्ञान से एगो अपने मन से ख्याली पकाव बनाके केकरो काट छाट करे लागी प्रतिद्वंदी पर अनैतिक आरोप प्रत्यारोप करनाइ ई सब नहि सुहाइ है। एगो परिपक्व नेताके एहन किसिमके बात सब नहि बाजैके चाही। अहाँ सबके जेना अहाँ सबके अहाँके संगे जे पार्टी प्रवेशके क्रम रहै ने, पार्टी प्रवेश जे शुरू भेलै ओहि समयमे कोनो एहन टाइपके एग्रीमेंट भेल रहै जे नहि राकेशके ई स्थान देल जेतै? देखियौ, आइ तकले हम कतहु भी एग्रीमेंट कऽ के कतहु कहीं नहि जाइ छी। विश्वास पर जाइ छियै आओर अपन मेहनत पर विश्वास करै छियै, अपन डेडिकेशन पर विश्वास करै छियै। समझौता कऽ के जाइवला राजनीति स्वच्छ राजनीति हम नहि मानै छी। जहाँ समझौता है तहाँ सेवा नहि है। आ ई राजनीति होइ, ई समाजे सेवाके दोसर पार्टो है। समाज सेवा एगो सीमित मात्रामे अहाँ करबै आ ई संघ संगठन राजनीतिमे लागलै तऽ अहाँ बेसी मात्रामे कऽ पबै, बेसी लोग लग पहुँचा पबै। तऽ से मात्र है। तऽ कोनो किसिमके ओहन समझौता किछु नहि है। हम चुनाव लड़ल रही, चुनावके बाद अयली, दोसर पार्टीसँ एहि पार्टीमे प्रवेश करलियै आ हमरा पर्याप्त साथ सहयोग मिललै आओर बिना डगमगायल एको दिन निरन्तर संगठन विस्तार करलियै, जनचेतना फैलेलियै, हरेक कार्यक्रम सबमे उपस्थिति भेलियै, हरेक कथी कहै अहाँके खबरदारी कार्यक्रम सबमे उपस्थिति रहलियै। आओर ओते मात्र नहि, एगो लोक जे अभी कहि रहल है राजनीति मूलधारके राजनीति करैवला सब समाज सेवासँ दूर भऽ जाइ है, सेहो छोड़िके जनमानसमे भी केना जुड़ाव कायम रहतै तऽ सामाजिक सेवामे भी निरन्तर सक्रिय रहलियै। एतऽके संघ संस्थामे रहलियै, एतऽके धर्म संस्कृति बचाबैके सेवामे रही, भ्रष्टाचार विरुद्धके कार्यक्रम सबमे रहै छी, हरेक चीजमे रहै छी। तऽ हमर विगतके इतिहासो अगर कोइ देखतै तऽ हमरा नया हिसाबसँ नहि पूछतै, कैलाकि हम विगतसँ ही अपन एगो स्टैंड बोकिते आयल छियै। कोइ भी नकारात्मक कोइ भी गलत काम अगर समाजमे होइ है, पार्टी भीतर भी होइ है, तऽ एगो क्राइटेरियासँ हम ओहूके विरुद्धमे बजै छी आओर पार्टी बाहर होइ तऽ ओकरा बारेमे तऽ खैर बजबे करै छियै। तऽ ताहि किसिमके छै। अहाँ सब जेना चुनावमे जाइ छी ने तऽ ई या अधिवेशनमे जाइ छै तऽ पार्टी एकटा विचारके निर्माण करै छै। ई अधिवेशन माने विचारके निर्माण। अहाँके नेतृत्व ओहने अतै जे अहाँ यदि चुनाव जीतऽ चाहै छियै है ना, या पार्टीके सफलता लऽ जाइ छी कि सफलता दिस लऽ जाइ चाहै छियै तऽ नेतृत्व ओहने चयन करऽ पड़त, तब मात्रे सम्भव भऽ सकैए। से अहाँके विभिन्न जगह प्रैक्टिस सब देखाइ दै छै। तऽ विचार अहाँके तऽ कांग्रेसके एकटा विचार छै समाजवाद, प्रजातंत्र, लोकतंत्र, ई वगैरह वगैरह जे विचार छै अहाँके लोकतांत्रिक विचारधारा, ओकर ओ प्रतिनिधित्व करै छै। मुदा जखन चुनावमे जाइ छै तऽ चुनावमे गेलाके बादमे कि हम पार्टीके गतिशीलता केना देबै से एकटा एजेंडा लऽ जाइ छै। अहाँके की एजेंडा अइ, कोन हिसाबसँ देखियौ, हमरा पोर्टफोलियो झूठो आश्वासन बाँटैके आवश्यकता नहि पड़तै। हमर इतिहास देखतै तऽ लोक जे चीज बाजिके जतै हम ओ पहिले करिते करिते आयल छियै। हम संगठन विस्तारके काज होइ, संगठनके एक ढिक्का रखे होइ, सीनियरके जूनियरके साथ सम्बन्ध बनाके होइ, युवा वर्गमे होइ, विद्यार्थी वर्गमे होइ, हम तऽ हरेक काज करिते चलि आयल छियै। तऽ ओ अगर कोइ कनिको पछाड़ी मुड़िके भी देखतै तऽ ओकरा ओते चीज पता चलि जेतै। तऽ ई हम एगो पोर्टफोलियो आओर बड़का बड़का आश्वासन आओर ई कऽ देबै ओ कऽ देबै कहैसँ भी हमर लोक वर्क देख लेतै तऽ बुझले होतै आओर अधिकार मिलतै तऽ उहे चीज आओर 4 गुना ज्यादा रफ्तारसँ द्रुत गतिमे होतै। जोन किसिमसँ हमर जन समुदायमे हमर लगाव है, हमर उठना बैठना है, हमर अपन अनुभव है, एतऽके लोकके साथ की समस्या है, की तकलीफ है, से हम ओहिमे स्वयं सहभागी भऽ के स्वयं भी फील करले छी, अनुभव करले छी। तऽ हमरा जेना बुझाइए ओहि चीजके कतऽ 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 की गैप है से हम फुलफिल कऽ सकै छी। मतलब युवाके अगर नेतृत्व देतै तऽ पार्टी जे जे अवस्थामे है अखन, मानू ने पार्टी अहाँके देखबै तऽ कोनो बढ़िआँ अवस्थामे प्रदेश नंबर 2 मे नहि छै। प्रदेश नंबर 2 के बात करबै तऽ बढ़िआँ अवस्थामे नहि जे छै। नगरेके बात करबै तऽ नगरोमे कोनो पार्टी अहाँके बढ़िआँ अवस्थामे नहि छै। जे प्रतिद्वंदीके या जे अहाँके नेपाली कांग्रेससँ चुनाव या एहिठाम चुनाव लड़लै तकर बाद जे प्रतिद्वंदी भेलै ओकर जे मत प्रतिशत छै ओ अहाँके आकाश पाताल देखाइ दै छै। तऽ ओ अवस्था ई देखाइ दै छै जे पार्टी ओतेक सन्तोषजनक अवस्थामे नहि छै। एहि अवस्थामे पार्टीके गतिशीलताके आवश्यकता छै। जी बिल्कुल, गतिशीलताके आवश्यकता निरंतर ई एगो क्रम है। गतिशीलता हमेशा आवश्यकता रहै है। अहाँ सत्तामे रहिती नहि रहै तऽ वैसे भी लास्ट टाइम ओतऽ निर्वाचित जे नहि भऽ पौलै पराजित भेलाके कारण तऽ लोकसभ अन्य अन्य काममे लगलै, लेकिन हमसभ फिर भी निरंतर दैनिक रूपसँ हरेक क्षेत्रमे छिते छियै, गतिशील छिते छियै आओर रफ्तार बढ़ेबै से लोक सब बहुत लोक है जे अन्य टाइममे अपन अपन काममे घर परिवारमे मतलब आओर व्यक्तिगत काजमे बेसी लागल आओर अधिवेशनके टाइममे मैं हूँ कहि के जे कहलक, मैं हूँ कहि के जे कहलक तेकरा सबके छनौट अभीके समयमे लोक ओते मूर्ख नहि छै, ओ बुझतै आओर ओ सही अनुमान लगतै, आओर से हमरा विश्वास। एना होइ छै कि लोक की कहै छै जे समाज सेवा करनाइ ठीक छै, कोनो क्लब में प्रतिनिधित्व कऽ कऽ क्लब के काज करनाइ आ पार्टी के काम करनाइ में फर्क होइ छै। बिल्कुल, विभिन्न लोग विभिन्न किस्म के बात बजी। बहुत कोई कहता है राजनीति करे वाला समाजे सेवा नहीं करी है, तऽ हमर कहैके अर्थ है ओकर जवाब अहाँ की देबै? अहाँ कहै छी कि अलग काज है, लेकिन हम राजनीति के साथ साथ अगर एतऽ के संघ संस्था में इन्वॉल्व रहै छी तऽ ओहो संघ संस्था सब तऽ एतऽ के धार्मिके क्षेत्र के काज करी, उद्देश्य तऽ ओकर शुद्धे है ने। आब कोई कोई व्यक्ति ओहिमे हावी भऽ के ओकरा नकारात्मक दृष्टिकोण से अपन एगो शोषण शासन करे वाला हिसाब से जे ओकरा ले जेतै तऽ ओ अलग चीज है, लेकिन ओ संघ संस्था के काज भी उहे है, समाज सेवा के काज भी उहे है, और राजनीति वही चीज के समुचित एक ढिक्का भऽ के ले जाके कनि मास में बेसी मास में करे वाला, कनि बेसी पहुँच में करे वाला चीज है, तो ओकरा फरक छुटियावे वाला चीज नहीं। नेपाली कांग्रेस के जे बात करबै ने, ई नगर के या नगर में संगठन कमजोर होबऽ में अहाँ के एकरा केना मानै छी कि किया संगठन कमजोर भेलै, एकर दोषी के? अब देखियौ, एना है कि दोषी के अगर बात करबै तऽ जे जिम्मेवार ठाउँ पर है दोष तकरे लै पड़तै, अगर अहाँके ओहि किस्म से लगैया। आब कनि कमी कमी त्रुटि भेल होतै, लेकिन खास नेपाली कांग्रेस में संगठन कमजोर कहियो नहीं छलै। आब ओ सत्ता में नहीं अयला के कारण बीच में कनिका जे होबे के चाही मनोबल नहीं घटा के ओ निरंतर जे एगो छलै काज से में कनिका किछु लोग चूकि गेलै, से अपन जगह पर है, लेकिन संगठन अभी भी नेपाली कांग्रेस के कमजोर नहीं मिलत। अहाँ जोन क्षेत्र में, जोन वार्ड, जोन टोला में जबै तऽ अहाँके खाली नेपालिए कांग्रेस मिलत। अभियो डेमोक्रेट्स के ही पलड़ा भारी है, लेकिन ई सब जे कनिका भाड़ भेलो, कित्ता काट जे भेल छै, तेकरा सबके के मिला के ले जेतै, अगाडि बढ़तै, तऽ फेर से जे ई अल्पत्र अवस्था है एकरा फेर से ठीक कयल जा सकी है। नेपाली कांग्रेस में गुट गुट सब छै कि कोई शेर बहादुर देउवा के गुट छै, कोई विमल जी के गुट छै, अखन कृष्ण सिटौला के गुट एकटा सृजना भऽ गेल छै, रामचंद्र पौडेल के गुट छै, तऽ ई गुटे गुट छै कि ई गुटे गुट में केना संभव भऽ एना रहल छै? गुट नहीं होबे के चाही कि अब एना है कि गुट बनी है, अब अधिवेशन है तऽ गुट तऽ नहीं बने पड़ले। सारा पत्रकार एक छै, पत्रकार महासंघ के चुनाव होते तऽ अहाँ लड़बै, दोसर कोई लड़ते, तऽ क्षणिक समय के लागी उ लोकतंत्र के एगो सुंदर अभ्यास है, लेकिन चुनाव खत्म भेला के बाद तै किस्म के गुटबंदी मनमुटाव नहीं रखे के चाही, आरोप प्रत्यारोप नहीं रखे के चाही। तै के बाद एक साथ चले के चाही, और जे संस्था के उद्देश्य है, जे पार्टी के उद्देश्य है, जे एहि देश में बहुत शहीद भऽ के बलिदान दे दे के जे सब स्थापित कऽ के लायल है, राष्ट्रीयता, लोकतंत्र, समाजवाद, मिश्रित निर्वाचन प्रणाली, धर्मनिरपेक्षता, एक सब संघीयता, लोकतंत्र, एकरा सबके जोगाबे में लागे के चाही। उएह तऽ फेर हम अहाँके जोड़ि रहल छी, यदि अहाँके जब अगर अहाँके कांग्रेसके पार्टीके नेता या कार्यकर्ता अहाँके जिम्मेवारी देत, तऽ जिम्मेवारी देत तऽ अहाँके एजेंडा होयत ने, पार्टीके हम ई चीज लऽ जेबै, एना गतिशीलता देबै, की एजेंडा है अहाँके? आ एना है कि एजेंडा बनाबे तऽ नहीं पड़ी है। हम तऽ अभी इससे पहले भी कहलिए, हमर काज अहाँ देखले छलिए कि ई विशुद्ध राजनीति तऽ मतलब एगो सेवा है, शॉर्टकट में अहाँ कहि देबै तऽ। और एजेंडा अही के अभी जे हम बजली इहे एजेंडा है, राष्ट्रीयता, लोकतंत्र, समाजवाद, संघीयता, धर्मनिरपेक्षता, मिश्रित निर्वाचन प्रणाली, शांति, सुरक्षा, इहे सब तऽ एजेंडे है। आब एकरा व्याख्या करबै तऽ बहुत बहुत चीज चलि अतै। संगठन के एक ढिका कऽ के ले जाय पड़तै, गुटबंदी कम करे पड़तै, आबे वाला निर्वाचन में नेपाली कांग्रेस के विजय कराबे लागी संगठन के बलियो कराबे लागी, समाज में जनचेतना फैलावे के लागी, ई कथी कहिए, शिक्षा स्वास्थ्य में जे ई सब जे छाड़ापन आयल है तकरा सबके खबरदारी करे के लागी, ओकरा सबके ठाव पर ले जावे के लागी पहल कदमी करे के लागी, संगठन नगर के छी तऽ नगर भर में की की समस्या है ओहि समस्या के समाधान करे के लागी, विकृति विसंगति खत्म करे के लागी, शहर के सुंदर और स्वच्छ बनावे के लागी, धर्म और संस्कृति के संरक्षण करे के लागी, इहे सब एजेंडा रहते। और एजेंडा की छै? जे एतऽ के समस्या है ओ समस्या दूर करना ही हमर एजेंडा एजेंडा है। एकटा बात आप कहू, कांग्रेसके अखन के परिस्थिति, एक तऽ क्रियाशीलता, क्रियाशील सदस्यताके विवाद छै, विभिन्न विभिन्न जिलामे छै, वार्ड अधिवेशन प्रदेश नंबर 2 मे नहि भेलै, ताहि दुआरे ओहिठाम अवस्था वएह छै। नेतृत्व करऽवला कोनो आदमी अगर कहतै या चाहै छै जे हम कांग्रेसके मेंबर बनी, कांग्रेसके मेंबरशिप ली, तऽ ओकरा वंचित किया करै छै? किया ई विवाद देखाइ दै छै? कियाकि ई तऽ पार्टी छी, जते मास तकरे पॉलिटिक्स करबै, तऽ मास पॉलिटिक्स करऽवला तऽ आदमीके जोड़ऽ पड़तै ने, तऽ ई कांग्रेस नहीं नहीं, जोड़ऽ वंचित नहीं कयल गेल है। वंचित करती तऽ फेर 8 लाख सदस्य कहाँ से थपैती? 8 लाख क्रियाशील सदस्य फेर थपायल गेलै। आब वो हमरा सबके यहाँ के गाँव घर में कहावत है, जहाँ बर्तन रही तहाँ ढन मनाई है। और किछु संकुचित मानसिकता के लोग के बुझाई है कि जे अधिकार हमर खोसा जाइत कि हम ओकरा अगर डिस्ट्रीब्यूट करै छी तऽ ओ संकुचिते मानसिकता है, कंजर्वेटिव माइंड है। तऽ कंजर्वेटिव माइंड के इलाज के आवश्यकता है और बाद बाकी तेहन कोनो समस्या नहीं है। और जहाँ तक हमरा सबके विश्वास है, एहि किस्म के हरेक संकुचित मानसिकता के हम सब काउंसलिंग कऽ के, इलाज कऽ के ठीक कऽ पबै और फेर से अधिवेशन खत्म होइते कांग्रेस के कोनो भी निराशजनक अवस्था में कोनो भी एकटा क्रियाशील सदस्य, एकटा कार्यकर्ता के नहीं रह देबै और ओकरा मिला के ठीक कऽ के ले अखन जेबै। के गुट में अहाँ कोन गुट में छी? प्रश्न सब जतऽ जेबै ने ततऽ अहूँके अखने आब पूछत लोग जे अहाँ कोन गुट में हम छी। नेपाली कांग्रेस के गुट में छी, गाछी छाप के गुट में छी, चार तारा झंडा के गुट में छी। नेता के गुट में नहीं छी? कथी कहै है, हम अपन आदर्श विमलेन निधि के मानै छी राजनीति में अपन गुरु और गुटबंदी के सब बात बाकी बहुत से सीखै छी। सब सब हमर तऽ नेता कहि रहल छी विमले निधि के आदमी छी। चुनाव जे अखन जे जे फिगर सब आबि रहल छै ने ओ सब कहि रहल छै हम विमल निधि के। देखियौ, हम राजनीति में अपन एगो उनका अपन अथी मानै छी, लेकिन तऽ बढ़िया बात छै, उ एके घर में कही तऽ पार्टिए के चुनाव है तऽ एहिमे ओली के आदमी आके थोड़ी नेपाली कांग्रेस के अधिवेशन में लड़ जतै। नेपाली कांग्रेस के जे सीनियर नेता है तकरे आदमी सब लड़तै नहीं। एहिमे कथी कहै है, फोरम के आदमी आके, जसपा के, लोसपा के आदमी आके थोड़ी लड़तै। एकदम क्लियर बात है कि नेपाली कांग्रेस भीतर के अधिवेशन है तऽ नेपाली कांग्रेस नेता के आदमी आदमी रहतै कि दोसर कहाँ के आदमी रहतै। नेपाली कांग्रेस के अखन जे जतेक बहस सुनबै ने, जते नेता सबके बहस सुनबै तऽ सब नेता एकेटा चीज पर जोर दै छै। ओ जोर की दै छै जे कांग्रेस के बचाबऽ के है तऽ गुटबंदी के समाप्त करऽ पड़तै। लेकिन सबसँ बेसी गुटबंदी फिर वएह नेता जे बजै छै से सृजना करै नहीं, जे बजै है से करैत होतै, लेकिन हमर विगत के इतिहास है। हम अहाँके एतऽ विगत में तरुण दल में हम एक दिन एगो हम सब ओकर नेतृत्व लेलिए, एगो गुटबंदी अहाँ बता दिअ सब में है। हम सब तरुण दल में एक बेर आइ तक ले नहीं भेलै। आब अभी आके कुछ आदमी एक दूगो के उचाइल के वो अपन चाहना केना आयल जे हम नगर अध्यक्ष बनी, से किया सोचलिए? किया तऽ युवा के अहाँ तऽ तरुण दल में नहीं नहीं, तऽ आब तरुण दल, युवा, विद्यार्थी, युवा हमेशा तरुण दल और विद्यार्थी में रहती नहीं ना। युवा के तो मूलधार के राजनीति में भी आवे पड़तै, युवा के मूलधार के भी राजनीति में आवे पड़तै। और हम अहाँ के मार्फत हरेक युवा से आग्रह करबै अपन अपन वार्ड में, नगर में, जिला में, केंद्र तक ले एहि देश के 40% जनसंख्या, 40.68% जनसंख्या युवा है, जेकर उम्र 18 से 40 वर्ष अंतर्राष्ट्रीय मापदंड में कहल जाइ है। तो उहो 18 में हम तऽ 10 वर्ष 12 वर्ष बढ़ि के छी, 14 वर्ष ज्यादा भऽ गेल हमर ओहिसे। तऽ आब युवा के नाम लेबै, लेकिन जब जगह पर अतै तऽ अहाँ ओकरा कहबै धिया पुता है बालक तै किस्म के, तऽ ओ तऽ ओकर अपन ओ तऽ बीमार लोग के मानसिकता भऽ गेलै। तऽ 40% युवा है देश में, तऽ जब अहाँ दलित, महिला, जनजाति, आदिवासी के सहभागिता दे सकै छी कोटा, तऽ युवा के कोटा केना नहि दे सकै छी? कि इहे बीमार मानसिकता के कारण से कांग्रेस बीमार भऽ गेल छै? ठीक कयल जेतै, ओकरा उपचार कयल जेतै। ओहे लेल अहाँ उम्मीदवार बनबै? बिल्कुल। चलू, धन्यवाद। धन्यवाद।